बाबू पकड़ा पाए पकड़ी ना पानी बाप रे पकड़ा आइए कहाँ रह गए गेल छलियै आय सुति कहाँ रह गेल छलियै सुति रहल छली हम पलंग पर अहाँ तऽ मोबाइल में जे घुसल रहै छी तऽ छोड़े के मन नहि करैत रहै मोबाइल अच्छा आँय अखनी पानि लऽ कऽ अबै है हम्म? ओकरा नीचा नीचा राखू ने बाप गाछ देख लेतै पानी के नुका के लोक रखै है बाबू, हाँ। आँय? हो बाबू हाँ किया तू पानि मंगेल हक आय चुप रह किया चुप रह। मंगेल हक अभी गाहक नहीं है ढाई सही जे पानि धो दै छी का ये नहीं ने पानि फेटू चुप रह बक हमरा नहीं सिखायल कर हमरा नहीं सिखायल कर पावन सन के दिन है सब अखनी लोग यही- पावन वाले सब दूध ले है अहाँ पानि फेटे छियै 2-3 लीटर दूध बेच देलिए हन अखनी लोग सब बाकी है बहुते बहुते ये एगो बात पता है यहाँ के कौन बात कहे नहीं है चोरी के धन मोरी में जाए पाप के धन प्रायश्चित में ये आँय? मोगिया तू की कहेला चाहे छे गे की कहेला की कहेला चाहै चाहे छी? छे अतः पानी के नुका के राख ले छी कि कोई नहीं देखू एकरा नुका के राख भगवान तो देखे है ना आँय उ तो सब देखे है हाँ सही बात कहा गे तू एहन बात क्या बोल छी गे चुपचाप निमन से दूध देबे सबके तो नहीं होत अरे जतबे होते ओतबे में खुश रहू ना जतबे कमाई होते ओतबे में तू की जाने गेलही आँय गे 100 में से 99 बेईमान फिर भी मेरा देश महान आ ओनाहितो जे कलयुग में पापे में वृद्धि है अच्छा तब तोरा अहूँ कर रहल छी तऽ तोरा के बुझाइ तोरा की अहिना लोग बुझाइ? जे विकास करे है गे अहिना लोग उन्नति करे है फिर से कह रहल छी पावन सन के दिन है पानि नहीं फेटू दूध में तू जे कभी से बात चले वाला नहीं है बुझाली हम जे कहबै से बात चलतै जा बढ़िया है करे ये के जरूर करे के। चौरचना पवनी आबि गेलै गे छै कमाए के दिनवा चौरचना पवनी आबि गेलै गे छै कमाए के दिनवा दूधवा में पानी फेटी फेटी बेचबै गे खरीदबै जमीनवा दूधवा में पानी फेटी फेटी बेचबै गे खरीदबै जमीनवा दूधवा में पानी फेटी फेटी बेचबै गे खरीदबै जमीनवा एहि बेर के कमाई में चाहे छै जे 5 कट्ठा जमीन धाय से खरीद लियै अच्छा आ तब जमींदार हम कहेबै नहीं ई सब बात छोड़ू और ई कहू कि पबनी के सामान कखनी एते अरे बा आगे पबनी के सामान अखन ले ली है ना हम जे लेला बाजार में बुझियौ बुझियौ। आगे तू मर्दवे भर से रहै छी आय तऽ एते कर तू कऽ ली अपन तऽ मैं अपने से जेतै आ नहीं घरों के काम हम ही देखे बाहरों के काम हम ही देखिए नौकरानी बना के रख देना हमरा ई तो अरे ठीक है हल्ला नहीं कर हल्ला नहीं कर अब जे बाजारो हाट जे हमरा तोरा जाए के जरूरत नहीं है हाँ तो सामान दौड़ के आय? लेते घर पर अब तो ओते काम हमर ई बेटा कर लेते चूना लाल की बउआ एक मतलब हम जबै हाँ आब तू बाजार कर सकै छी मार्केट कर सकै छी जे सामान खरीदे के हमरा मन होतै से सामान तोरे में भेजबो खरीदे ले ठीक है तब तऽ लाबऽ पाइ हम जाइ छियै देखिए जाओ, ये बुआ पेटी खोल छोट कऽ नहीं ना भेजू फेर देखियो रे ये हम होशियार छियै होशियार हाँ, से तो पता है जेना बाप होशियार तेने तू होबे चल कहिया सीखतै कहिया सीखतै जाओ जाओ जाओ, पेटी में भाग से जे है 500 रुपया निकाल के दऽ देबै आ सबटा सामान लऽ लेतै ठीक जो छै। बउआ जो चल बुआ ठीक है जा मैं से 500 रुपया लऽ लिहा आ झोरा लऽ कऽ चलि जइहा आ सबटा सामान बता देबै कथी कथी लेबै से ठीक है हम लिख लेबे कॉपी पर तब चल जेबा की जा देखलियै कते होशियार है अहूँ सबेर सकाल चलि आयब चल मैं ठीक है चल दूध पूरा बेचे के ना हम भाई दुर्गा हाँ हाँ 5 लीटर दूध है तो 5 लीटर दूध हाँ नहीं नहीं 5 लीटर नहीं होता तोरा जे हम जे 2 लीटर दूध दऽ सकै छियै तू तो हमरा फंसा देला अब तोरे भरोसा मार्केट से दूध नहीं लेलो अगर ढोरबा से लौला दूध 5 लीटर अब उध न उमरो के रहली ना इमरो के रहली बीच में रह गेली हम आब सब यहाँ में भऽ जेतै कनी का खा ओह बढ़िया खा गलती भऽ गेल हमरा मार्केटे में लऽ लेती ठीक छल दही एक आइ रहो रे ई रुक, रुक। दूध केहन दै छै रौ दू रे की बात है अरे कहै छै दूध केहन दै छहिन सब दिन के लिए आइ के दूध तऽ केहन लागै छौ पेन चुच्चुर दूध चार पाँच छोट छोट दूध है तोरा कहे से हो तोरा कहे से एक नंबर दूध ढोरबा है तऽ दूध बेच रहले हन इलाका में हमर नाव चल रहले हन आइ दूसरे किस्म के लागै छौ दूध चार पाँच छः सात नीक ढंग से दिए आठ छुलका छुलका के दही कहीं दही ऊपर से। ज्यादा दूध नहीं है, जा भऽ गेला। जाइ छियो। पाइ धक ना। लिख लिया, लऽ लिया अगला हफ्ता। आयो है पबनी के दिन में तू हफ्ता अगला अगला तक क्या क्या कहै छ? अरे नहीं है यार, 1000 रुपया सामान में मार्केट में लऽ लेले, तू बुझै नहीं छै। पिछला पाबनि के दिन पैसा छै। पिछला वाला पैसा तो अभी चुकता हाँ नहीं सब केला। हिसाब कऽ के दऽ देबो, जाइ। कते महंगा महंगा सब कुछ दै छलै, बाप रे। छियौ कहलकै 150 रुपये किलो। ए हे, 150 रुपये छियौ है कौन? आँय देखक तऽ एते महंगा कहूँ मिललै हन? अच्छे कहलकै 150 रुपये। बाबू बाबू बाबू, ये क्या हो गया? ये तो पैर टूट गया इसका। कोई देख लेगा तो हम तो फंस जाएंगे। बाबू बाबू। ओए ओए ओए, अरे अरे बाबू, ये तो ढोरबा के बेटा ये रे। केना रे, केना केना की भेलो, केना की भेलो रे? दिखाया। चल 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 चल, बाप रे। दिखाया। उगियौ चौठी चानियौ, उगियौ चौठी चानियौ, उगियौ चौठी चानियौ, उगियौ चौठी चानियौ। आइ भोरे से धिया पुता के हो हो हो, आइ भोरे से धिया पुता के खीर पूरी पर ध्यान यौ। उगियौ चौठी चानियौ, उगियौ चौठी चानियौ, उगियौ चौठी चानियौ, उगियौ चौठी चानियौ। अरे गीते गबैत रह भाई। आय कते कमेलिए सेहो हिसाब अहाँके पता है? आय अच्छा, 5000 रुपया कमेलिए, 5000 रुपया। हाँ, खाली अहाँ पैसा हाँ। गिनैत रहू, लेकिन हमर बेटा कखनी गेलै बाजार सामान लाबै ला पाबनि के, अखन तक घुरि के एलै से कनिको चिंता यऽ अहाँके? 3 नंबर के उ दंड है, उ कतौ खेलैत कूदैत होत। अच्छा, बुझाय खेलैत कूदैत सामान लऽ के आयल। खेलैत कूदैत होते। छोड़ू ना, करू एबो करतै ना। हे चौठी चाँद, हाँ, हमर बच्चा के ध्यान रखियो, जल्दी से आबि जाए। बुझियौ, हमरा तऽ टेंशन होय हा के, टेंशन होय हा एकरा दूध में पैसा जब के पड़ल हा। पानी, दूध में जब पानी फेट फेट के जे कमेलियै, एक दिन में एते रुपया कोई नहीं कमा सकै जते हम कमा रहली हन। ओतबे करैत रहू भरि जिंदगी, ओतबे एक करैत नंबर ई रहू। धंधा भेलै। आँय रे, ई अपना गाय के दूध जे है 5-10 लीटर होइ है, आ ओहिमे 10 लीटर पानी फेर दे 20 लीटर भऽ जाइ है। चुप तब करू। ज्यादा के पाइ होइ है। खाली अहाँके पैसे के पड़ल, हमरा तऽ चिंता हमर बेटा के, कखन गेल, अखन तक नहि एलै सामान लऽ कऽ। आँय सबके सैत कऽ राखि दै छियै हम, बुझलियै? या, कमाबू कमाबू खूब। की भेलै एकरा? की भेलै? की भेलै? ये बेटा की भेलै ये? यहाँ पर रखू, यहाँ पर। ओ भैया, कथी भेलै? हाँ मना करै छलियौ रे, एहन काम नहि कर, दूध में पानि फेट नहि दे, पानि फेट फेट के आ भेलै ना, अरे ना, पाप केला बेटा में पड़लो, पाप केला बेटा में पड़लो। एतका छुरिया कोयला करने छ तू गे जब बुआ के तऽ की ना की भेलै रे बा? करवा की भेलै बेटा, की भेलै, केना लगलै? माय गे। अब चलिए सामान लगे। ये हमरा बेटा के एगो टांग पूरा गाड़ी टेढ़ भऽ वाला गेलै। एलै आ ड्रेस देलकै गे। बाप रे बाप, देखियो पूरा टेढ़ है टांग, देखियो पूरा टेढ़ है। सब अहाँके चलते हुए। सब टूट गेलो। अब हे, 1-2 लाख रुपया लऽ ले संग में आ बेटा के इलाज करवा। अब तब हमरा बुझायो ना कि टांग नहीं ठीक होतो, स्टील लगतो बेटा के, आ वो लगतो, ठीक होतो कि नहीं होतो भगवान जाना। बाप। कमाऊ अहाँ दूध में पानि फेंक फेंक कऽ। स्टील लगते हमरा बेटा के टांग में। नहीं देखे थे, ई सांप हट गेलै हड्डी यहाँ से साफ। बाप रे बाप, ये कोन दुर्मसिया भैया लगले तकरा हम भेजलियै यौ बाजार, आ से देखियौ केना के टांग डैमेज कऽ देलक। मना कहै छै रे ढोरबा रे, नीक कर्म कर, नीक कर्म कर कि बाल बच्चा सुखी संपत्ति से रहतो, मगर दूध में पानी फेट फेट के आ बेचे छला, भेलौ ना, पड़ गेलौ ना पाप के फल। लोग सबके देखलियै, देखा हमहूँ करे हाँ, तऽ चुप लगलियै। रहो। हाँ। बेर बेर मना बहुत करै कर्म छलियै करै हम। छै। से बेर बेर मना आ करै छलियै। हमारा बेटा बेटा पर पारिए गेलै हो। मागे कते रुपया लगतै रे बा? 2 लाख से कम नहीं लगतो। 2 लाख रुपया? तोरा की बुझाय छौ? हाय रे माय। आ वो बुझाओ कि ठीक है। ये 2 लाख रुपया कहाँ से लेबै गे? दूध में पानी नहीं फेटबै यार, नहीं फेटबै दूध में पानी और पानी फेटना दूध में। ये तू ठीक है कहै कहने छै चलिए आके गे। हम कि पाप के धन भुला जी में जा एक दिन, लेकिन नहीं, बेर बेर मना केले कि दूध में पानी नहीं फेटू, नहीं फेटू दूध ठीक में है पानी। कहै छलै, लेकिन तोरा बात के हम गौर नहीं करै छलियौ। आइ हमरा उ रिजल्ट देखे के हमर भेट बात सुन। गेल। ढोरबा, हमर बात सुन। देख, दूध एगो अमृत के समान होइ छै, जानली कि नहि? आ ओहिमे तू पानी फेटबही तऽ उ पाप कतऽ जेतै? उ पाप ककरा पर गिरियते रहू? तोरे घर पे ने। अरे, दूध तऽ एक तो धार होइ, गंगा जल धार, जानलिहीन? सही कहै। पवित्र होइ छै दूध आ अपवित्र कऽ देली पानी फेट फेट के आ पड़लो। भैया, बहुत बड़ा गलती हमरा से भऽ गेलै। हम बहुत बड़ा अपराधी छी कि दूध में पानी फेट फेट के अरे, लोग तोरा पर कते आशा लोग सब करे छौ, तोरा से दूध लै छौ कि ढोरबा बढ़िया दूध दै छै। आब लोग सबके मालूम पड़तै कि एहन घिनौना काम करे छलै तऽ तोरा से घर घरारी सब बिक जेतौ बेटा के। आ से दे देखाक चौठी टाइम जे हमरा घर में की कऽ देलखुन, की नहि कऽ देलखुन। कोई नहीं, पाप करे मतार बाबा पढ़े बाल बच्चा पर से आई पढ़ले भरले पड़े छै। ई तऽ विधि के विधान छै। जेहन कर्म करबै ओहन फल मिलत। नीक कर्म करबै तऽ नीक फल मिलतौ। अब लऽ जाय हॉस्पिटल। ला चलू ना। आइ से हम कान पकड़ै छी, कान पकड़ै छी। आइ से हम जे दूध में पानी नहीं फेटब। जतने माल जाल के दूध होतै ततने दूध हम बेचबै, लेकिन पानी नहीं फेटब। उठाओ ना बच्चा, दर्द से मर कम रहा खो है। आ सुखी रह, बुझला कि ना? उठाओ बच्चा। हे चौठी चान, कोन गलती हम कऽ देलिया? ओकरा तू माफ कऽ दे। हे चौठी चान, माफ कऽ दे हमरा बेटा के। निकल ले कऽ दे। ला चलो। जाय ना हॉस्पिटल। चलू। उठाओ ना। बाप रे बाप। लाओ कनिया, छोड़ू। कते रुपया लागल से नहीं जाए। छोड़ ना रे, प्यार को खा रहे छे। चल, कनी नीक डॉक्टर से कनी हमरा जे देखा सुना दी हमरा बेटा के। हाँ आह, देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय केहन हम जे कर्म केलिए ओकरे फल जे भगवान देखा देलखुन। ताहि दुआरे अपने सब कहै छी कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहीं करब भूलो का। बुझली कि नहीं बुझली? कियाकि कर्मे के हिसाब से भगवान फल दै छथुन। ताहि दुआरे जे काज हम केलिए तकर फल भेट गेलै। ताहि दुआरे अपने सब एहन काज नहि करब, एहन काज नहि करब। चलू।